कृपा से हमरा दुनू बेटी के बियाह जे है एके गांव में भऽ गेल, नेट सुर्खी के या बुधनी के। ओहिमे जे है बेचारी हमर जे है बुधनी अमीर घर में गेलै आ बड़की बेटी जे है नेट सुर्खी से गरीब घर में चलि गेलै का, गरीब घर में चलि गेलै। ताहि दुआरे दोसरे तेसरे हमर कनिया जे है स्नेह सब दै बना सोना कऽ, दोसरे तेसरे जे दऽ अइयौ हमरा बड़की बेटीके, बेचारी गरीब घरमे है कऽ नहि जुड़ैत होतै खाना पीना नीक बेजाय सब। ताहि दुआरे हमर घरवाली जे है आइ मसुरीके दालि, खेसारीके दालि, मूँग अहाँके जे पूरी पका कऽ देलकै हन जेना बेटीके दऽ आब, ताहि दुआरे अपना बेटी ओतऽ चलली हन। हे भगवान, दिन तऽ कहुना कटि गेलै लेकिन राति केना कटतै? ओनाहु हमर घरवलाके काम काज नहि मिलै है, केना की करिए कुछ समझ नहीं आबै है। घरमे राशन पानी कुछो नहीं है। अखन तक एनाहु नून फाँकि के पानि पी लेलिए हँ। अब गेलखिन हँ काज पर, अब केना की काज लगलै कि नहि लगलै सेहो नहि था है हमरा। बस दिन राति इतने सोचैत रहै छी कि हमर सबके दिन गुजर केना कटतै। हे भगवान, गरीब के इएह जिंदगी है कि एक टाइम खाइ छी एक टाइम सोचै छी। हे भगवान, हमरा किया अहाँ परीक्षा ले रहल छी? ऐसन हम कोन गलती कऽ देली? दाइ छै गे नेट सुरकी। बाबू गोर लगै छियौ। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। बैठा। बुझा आइ हमेशा जे है दुखिते रहै छै, कहाँ जे कहियो जे है हँसितो रह ने गे। आइ तोरा देखै छियौ तऽ हमरा अपने मन दुखित भऽ जाइ है। आइ की कहै छ बाबू, एगो बहिनके अमीर घरमे शादी बियाह कऽ देलू आ हमरा गरीब घरमे बियाह कऽ देलक, तऽ जेना तेना तऽ हम दिन काटिए रहल छियै। गे दाइ, अपना जनतबे तऽ तोरा दुनू बहिन के नीके घर में केलियौ, लेकिन किस्मत अपन अपन बात होइ है का, बुझली? तोरा गरीब घर में भऽ गेलै, बेचारी के अमीर घर में भऽ गेल। देखै छियै घर से तें टूटल। दुआरे तोहर माय जे है बराबर जे है सनेस बाड़ी बना बना के तोरा जे है कहे कि दऽ अबियौ हमर बड़की बेटी के। ई सनेस लेलू हँ? हाँ, माय जे है दालि वाला पूरी बना के देलकौ हन, देखै छी दालि वाला पूरी हौ, ओहिके बाद जे मकई के आटा हौ, मड़ुआ के आटा हौ, खेसारी के दालि हौ, मूंग हौ, सब देलकौ हन। बाबू, बुझलही? ई सबके कोन जरूरी छलै हँ? कैला लेल हँ? तूहो सब तऽ अपने कमाइ छ, अपने खाइ छ, कोनो तोरा सरकारी नौकरी तऽ नहि है। अरे कहिया तक तू हमरा सबके देख रेख करबह से कह न। आँय कहलियो बाबू, जहिया से हमरा बियाह शादी भेलै तहिया से तऽ तूहे सब चीज पूर्ति करै छ। आँय अरे हमरा घरमे अनाज नहि रहै है तऽ तू ला के दै छ, चाउर रे, गहूम रे, दालि रे, दलिहन रे, सब कुछ तऽ तूहे ला के दै छ। यहाँ तक कि मायवला साड़ी पहिरलहा जे होइ है से हमरा दै छ तू ला ला के। अब एते से कते करबह? आइ गे तऽ हम सब खायब घर पर आ तू भूखले रहबे, हमरा देखल जायत, देखल जायत हमरा। ताहि दुआरे सब किछु जे माय बान्हि कऽ दै हौ जे दऽ आइयौ हमरा बड़की बेटी के। आब हम गरीब छियै तऽ हमरा लऽ के आबै छै, हमरा लऽ लाबै छ तऽ कोइ बात नहि, लेकिन एगो बात है बाबू, अगर छोटकी बहिन जे जान। गोर लागै छै बाबू। खुश रह दाइ, खुश रह। ठीक छ ना? हाँ हम तऽ ठीक छियौ, तू ठीक छै ना? हाँ हम ठीक छियै। अच्छा से अइला ना? हाँ हाँ अच्छा से। हाँ ये दीदी अच्छे से अइले है। कहलिए कि देखथिन ना हमरा ला सनेस बारी ललकै है, जा देखियो। पूरी छनि दीदी, पूरी खीर सब। हाँ मूंग के दाल है, मसूरी के दाल है, मड़ुआ के आटा है, बाजरा के आटा है, सबटा ललकै है बाबू हमरा ला। अरे बाबू तऽ जाने है ना कि हमरा घर वाला के काम काज नहीं लगे है, ताहि दुआरे लाबै है सनेस बारी, बरमोहन लऽ के आबै है, बुझलखिन? चला हे बाबू, आँय। एहि गाँव में तऽ ओहो बैठी रहे तऽ ओकरा एने गेलू। बुझियौ ओकर लग जाय अबै छै गे दाइ, हमरा ओकर लग से लग जाय जैते अबै ओकरा छै। लग। ठीक है, ठीक है तऽ बाबू जाइ छै की दिअ बाबू के चाय उ। अच्छा दै छियै, दै छियै, जा। ठीक है जा दाइ, आँय। हम नहि रुकबौ आब, हमरा जे दे बुझले, माल जाल है का माल केहन बही। बात करै छ, रह ने पूरी खीर खा ला आ जमाय एतौ तऽ भेंट मुलाकात कऽ के जइह, आ फेर अयथुन तऽ मालूम चलतै हुनका कि तू आयल छलह तऽ हमरे दसटा बात कहतै। गे महींस छोड़ि के एलियै घर पर से आब की ओकर के करबह? देखरेख करतै? हमही करै छियै ना। आ भेंट मुलाकात कऽ लिह तब जइह। बुझला अच्छा ठीक है का ठीक है सरे सुरा घर में तब तक आराम करै छी हम एते करू ठीक है अरे बाप रे बाप ओते दूर से एलियै हन 5 कोस दूरी है आबिते आबिते बुझियौ कि जे है जांग दुखाए लगै है का देह से टटाए लगै है आ हा हा सतनाम श्यामो जाइ छी पूछे ला ये ये बुधनी दीदी छै ये हाँ के हम छी दुनिया अच्छा आबै छी हाँ कहू ना देखी जाइ छलै खाना उना खा कऽ सुते जाइ छलै कथी भेल अरे अहाँके तऽ खाली नींदे आबैत रहैए देखी तऽ गर्मी के दिन में कथी करिए तऽ खाना पीना बना लै छै जाइ छै सुते ठीक कथी छी करबै ने? अकेले बैठल हाँ ठीक छी कैला कहली कि एगो बात कहू कहू ना बाबू अयलक कि नहि अहाँके बाबू हाँ देखी तऽ हमरा बाबू के अभी धान रोपनी के कटनी अथी सबके दिन है तऽ छुट्टी होइ छै से अतै अतै ना अभी कल अतै तुरंते तुरंते कहियो ले आब तऽ फोन के जमाना देखै छियै भऽ गेलै लोक हाल समाचार फोने पर पूछि लै छै गिदाय गिदाय ये दीदी हम तऽ बमापुर वाली दीदी यहाँ देखली अहाँके बाबू के है केहन बात बोलै छी हमर बाप अगर कभियो अलै ना तऽ सबसे पहिले हमरा अंगना में आबै छथिन दूर जाओ अहाँके बाबू पहिले अहींके अंगना में आबै अरे हम खुद अपना आँख से देख के लेलिए आ सनेश जे एक झोला लेके दाल वाला गे माय, गे पूरी, माय। खीर देखी ई सब लेके अयलक ठीके में कहै छी कनिया अरे सहिए में कहै छी हम आ ये केना भऽ सकै छै ये हमर बाप तऽ सबसे पहिले हमरा ही आबे के चाही कियाकि हम धनिक छियै हम जते नीक नीक खियाबै पियाबै छियै तते उ खेबो पियाबो नहि अरे, करै हम छै पूछबो करली बाबू के आयो बाबू गेल छलू ओकरा छोटकी यहाँ तऽ बोले कि हाँ जयबै आब एकर मतलब हमर बाबू अभी हिये है हाँ अच्छा ठीक है हम जाइ छियै देखे अगर अहाँ के बात सच भेल तऽ ठीक है ठीक नहीं तऽ एहि के बाद हमरा से अहाँ बात नहीं करब अहाँ बिना मतलब के झगड़ा हम लगा गया करै छी। झगड़ा लगा देखली तब ना कहै छी जाइ छी हमरा से की गे मतलब माय गे माय केना भऽ सकै छै हमर बाबू ठीके में आयल है आ हम ओके झूठ नहीं बोल सकै छै ठीक है हम जाइ छियै देख लेबै अगर आयल होतै तऽ पकड़ाइए जेतै अगने में हेतै हम जाइ छियै देखिए कहलियो बाबू हाँ दाइ आराम मिले हा बुझही आराम नहि केना भेटतै एक घंटा से सुतली हन तऽ तब जाकऽ थकान दूर भेल हन आइ कहाँ गेलियै? दे देला हाँ जा बाबूजी एलखुन हाँ बाबूजी गोर लगै छियै ओ खुशी रहू नमहार खुशी रहू कखनी एलियै अरे एखने एक घंटा भेल हन एला एक घंटा भऽ गेलै खाना पीना देलियै खाय लए हाँ खेलकै है खीर पूरी कहले कि बाबू सनेस लऽ के एलै है जाके खा लिअ ने आ कहलहुँ कि काम काज भेटलै कहाँ काम काज लगलै फेर घुमि के चलि एलियै चौक पर से बुझल तते अभी जे मंदी चलि रहलै काम के जे मत पूछू जखने एगो मालिक आबे कि 10 टा लेबर ओहि पर लुधकि जाइ है देखो बाबू केकरो काज भेटे है केकरो काज नहि अभियो भेटे नहि है काम काज मिललै है आँय? अपना जान के तऽ हमर दूल्हा जेबे करै छथुन लेकिन कामे काज नहि कोइ की दै कहै छै दाइ ततेक जे बिहार में बेरोजगारी है से मत पूछी बुझली अच्छा कहलियै चिंता नहि करू कहलियै जाउ खाना पीना खा लिअ भूखले प्यासे अइ, भोर ठीक हम खा लै छी जाउ खा लिअ जाओ तब तब से पूरी आ खीर निकाल के खा लिया बाबू हाँ देखै छह कहू कि हमर बेटी झूठ बजै है जे देखै छै से आँखिके सोझामे देख रहल छल तोहर दुख बुझू तब ने बेर बेर अबै सनेस लऽ कऽ जे हमर बेटी के मुँह नहि तके आँय सही बात कहै छौ हाँ किया नहीं बुझबहु ओकर दुख बुझू आ हमर दुख दुख न है अहे बाबू तू कहे निर्लज्जा बिलज्जा भ गेल हो अहे ओकरा जलन देलू हमरा छान के लाइल छौ कतौ से के माय के माय दुनिया में देखै छी कि भाई बहन में दुश्मनी भ जाइ छै दाई दियाद में भ जाइ छै लेकिन बाप दुश्मन भ जेतै हमर से हम कहियो नहीं सोचने आगे छलियै बहिन, कहियो नहीं सोचने केहन छलियै बात तू कहै छै आँय अरे बाबू तोरा बारे में गलत कहियो नहीं सोचलकौ हँ अरे हमर हालात देख के बाबू एना हाँ हाँ किया नहीं किया नहीं अब ऐछो सनेस मोटे के मोटे त तोरा मुंह में खाओ जे तोरा साई के पेट में कछियो छौ त घर में घुसा लै छी आगे बहिन केहन बात करे चाही आय एगो बहिन के खुशी होय है कि चल हमर बड़की बहिन गरीब है हाँ। तोरा बाप माय करे है त तोरा दुखी होय है गे तू त सब दिन से गरीब रह गेली आ रह जइबी दलित तक ढूकर रह तू फिर फालतू बात के बोल करे छो ई बुढ़वा जब घाव ना त अपना घर गे लेबै छ मोटा मोटा त तोरा मुंह में घाव होतो तोरा साई के पेट में कछी होते हमर गे सपने के छोटकी ना दाइ, कुछ हबे गे ना बाप तोरा नहीं हो बाप तू तोरा कहाँ दे हो बाप माय एगो हमरे टा दै गे है तू हमरे टा गे दै तू है सात रह। छो छी नेला आस्तिकाई के तू जे अमीर छा का तोरा कोन चीज के भगवान कमी नहीं देने हो तें दुआरे कोनो सामान तोरा आनि के नहीं दै छियौ आ ई बेचारी दुखियारी है अच्छा अमीर है त एकर मतलब की है अमीर है त तोहर बाप नहीं छौ आय आई गरीब है तो एकरा तू भ गेलू अरे नहिरा से कोनो चीज अबै छै त दुनू के हक होय छै अधिकार होय छै लेकिन तू केना सोच लेलू कि अरे अमीर है तो कहीं नहीं जबै आय जा तू हमर बाप नहीं छै से ऐसे तो हमरा ऐसे बाप नहीं बोल करे छो फुट्टा बाप बाप रे बाप। ये अरे भेलै कथी? ये बात कथी लगे हाथ झगड़ा करै छी? अरे कर फुट्टा, तोरे मुंह में घाव होतो, तोरे पेट में घाव होतो, हमर नैहरा के सामान तू ही खेबी, तोरे सासुर भ गेलौ, जा, हमर जा। बाप नै। अरे तऽ हम तो आपन के हो जाहि ना पाई, हो जाहि ना हफरी ला मारबै बाप के, अब हम बाप हफरी ला के मारबै हमरा दूरा पर बुझे देख लेली तऽ। ये बाप के एहन बात तू कहबी ही किया नै कहबै? जब बाप हमरा दू रंग के करैया, हमरा हियां नै जाय, तोरा हियां गेलौ, ई कर फुट्टा के दिन तू से गरीब करे छा तू का? अमीर तू छी गरीब छी ही आय, तू हम तऽ तऽ गरीब देखियौ छी हँ। दुनू परानी। अमीर छै तऽ करहो खिस्सा मारि कऽ। बाबूजी आँय? सबसे बड़का गलती तऽ ई केलखिन जे एक गांव में दूगो बेटी के बियाह कऽ देलखिन। आँय, जब हम छेबे छलै तकरा बियाह केना जरूरी छलै? आ केलिए तऽ अरे दुनू हम आदमी तऽ के संदेश कहलियै एक दितियै जगह ना। में दुनू बहिन रहतै, आय बहिन बहिन बनि कऽ, आ से ए। देखियौ युद्ध भऽ रहल है, लड़ाई जे भऽ गांव रहल में है। एक गांव में दूटा बहिन के बियाह भेलै अरे तऽ दुनू किया बहिन हेतै? एक दुश्मन रहै आँय? बनल। ई बाप नहीं दुश्मन है, ई बाप के तो दू रंग के नेति नहीं करे के आ चाही। कथी लए झगड़ा होलै? खीरे पूरी लए। हां। खीर पूरी हम नहीं लेबै। हल्ला। हम नहीं लेबै। लग लग। खाई है बाप। खुशिया पेट में का छोरा मन हो गया तोरा साय के खाई पेट में हमरा से के करा होत, तोरा से के है जा दो, तोरा से के खा दो, तोरा से के पेट में का छोरो ले, दो। ल जा खीर जा पूरी। तू हमरा दूरा। हमरा नहीं खाइ तोरा छै लग खीर हम पूरी। मर गेलियो आब, जा। जा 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 गोछिया जा कहीं के। गे गे बड़कियो दे कहीं दी ना गे। हे बाबू, कथी ला हम लेबै? बुझा आइ दिन ला, से हमरा नहीं सब ला आइए हमरा। सब झोरा उठा के लऽ हमरा के सब ला कुछो नहीं ला, भूखले रहत वो सुतले रहत। नहीं दिखा हमरा केकरो धन से धन वाला हम नहीं की बजबै। करबै? हमर कोनो जे सामान हम छोटकी नहीं बेटी लेबै। बात नहीं बुझै है का, लड़े पर तू लड़ है। आय अहाँ जे ओकरा कोन कोई भगवान देने कोनो सनेस लाबै छियै कोनो चीज तऽ ओकरो ला लेबै, ओकरो ला लेबै, दुनू बेटी अहाँके लेल बराबर है ना। सही आब बात अपना कहै छी। नसीब से हम गरीब छी, ओ अपना नसीब से अमीर है, तऽ दू रंग के नेता अहाँ करै छियै। अहाँके दू रंग के नेता नहीं करे के चाही। से तऽ हमरे में गलती भऽ गेलै का, लैतियै दुनू लए लैतियै का थोड़ेक थोड़ेक, आ से देखियौ। अरे प्यार से मांगते रहे तो हम हिस्सा लगा के दऽ देतियै, सीधे अइले लड़े लगले। आँय, ई कोनो अरे की बात करबै, भेलै? जकरा पास जितने दिमाग रहै ततने काज करे। चल नाम के रोटी खायब लेकिन चैन से जिंदगी जियब। आइ के बाद अहाँ हमरा दूरा पर नहीं आयब। कोनो सनेस लऽ के आयब तऽ दुनू बेटी लए लऽ के आयब, अरे तऽ नहिए लऽ के आयब। चल। बुझियौ बुझियौ दर्शक बंधु, आइ कते बड़का जे ड्रामा भऽ गेलै का हमरा बेटीके ससुरारिमे। आइ दुनू बहिन जे झोटा झोटा कऽ लेलकै सनेस खातिर। आइ लेकिन गलती हमरेमे छलै का, कोन जे है हमरा न कपारमे जे है घुसल बात, आ दुनू बेटीके के गाँव बियाह कऽ देलियै, आ तकर परिणाम देखियौ भोगे पड़ै है का। लेकिन गलती हमरेमे है का, बुझलियै? सनेस लबै छै दुनूके थोड़ेक थोड़ेक दिएके चाही बाँटि कऽ, आ बेचारी बड़कीके दै छलै छोटकीके नहि, ताहि दुआरे झगड़ा फँसि गेलै, बुझली? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ हन ओ गलती अपने सब नहि करब। दूगो बेटी यदि एकटा गाँवमे रहै है तऽ दुनूके सनेस दियौ, ई नहि कि एगोके देबै एगोके नहि, एहने झगड़ा फँसि जायत।